खाएंगे, नया साल मनाएंगे। ठीक है। ठीक है। ए, एकदम ठीक है। देखा देखा, एकदम धंधला कर दिए हम तो। हाँ, सुंदर से बनेबै देख। एकदम बढ़िया जैसे गमा गम से बना। हाँ। सुंदर से बनतै। बना, बना। में तो आग लागि गेलै। ए ए ए, कान लगलै, आज कान लगलै। परतर करतै मछली चावल खैबै नया साल में, उ देखी ना कोबी भूज के खा रहल है भात। रहते घर में तबे न आँय। अपना सबके देखै छी, 500-500 रुपया मिले, मछली चावल बना रहल छियै, आ ओकरा बाप तऽ देनी न होतै एको गो रुपया, तऽ कतऽ से मांगतै आँय? ए, ये माछ के बढ़िया है, कोबी के तरकारी आ भात। देखिए। ए, की करै छी? सुंदर के बनेबै आ देखिए तकल बाद गमा गम करते। धनिया पत्ता लिए, धनिया पत्ता मार अरे लिए। माछ के परतर करतौ, उ कोबी के तरकारी आँय। हमरा सबके तऽ अनदिनो ने उ कोबी खैबै, पाकल पिलुआ वाला कोबी। ए चली, ये हमर कोबी है कन पिलुआ वाला, तो तोलो माछ तो बेमानिए वाला। हाँ, तोलो माछ तो बोले पल का माछ हो, गोलल हो, गोलल हो, गोलल हो। गोलल माछ खाइ छै। रे छौरा रे, हमर सब वाला परतर करबे? हमर सबके बाबू 500-500 रुपैया देलकै हँ, ताहि दुआरे नया साल में पिकनिक मनाबै छियै, आ तोहर बाप कथी देलकौ? ओहे कोबी के फूल। हमर सबके रौ माछ है, जिंदा जिंदा माछ खरीद के ले लियै ये बाजार से, तब बना रहल छी। तो तोला से कहाँ गेलियो हम मांगे ले ते हमरा दूगो पीछ दऽ दिया। अबे तऽ आ हमर कोबी देख के तोला तो जी से पानि गिरे थे तू। गैला हमरे मछली देख के तोरा सबके जी से ए, पानि गिरे। हमरा आबैए तोरा देख के बीच से पानि। आ झुने लाल के नहीं कि माछ झुने लाल के देख जीव से पानी गिर गेले। हे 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 हे। ए, चले देखा, चले देखा, चले देखा, चले देखा। मजाक उड़े। अपना सबके देख के उ छौड़ा जोर होगे। जरते तब जरले बखरा मिलते से नहीं बुझाई है। अब कहे जे होते जे एगो बुट्टी हमरा दे दे, ते एगो फीस से देवे वाली नहीं छियै। बना ले छै, चिर्रा चिर्रा के बैठ खेबै एतऽ पर। नया साल के दिन छै आँय, आ ई दुनू हमर पोता चूना लाल आ झूना लाल कतऽ चलि गेलै से नहि जानि। एते समझा बुझा कऽ कहलियै, रे बौआ, आइके दिन नहि कतहु निकलिहे, आ तैयो बात नहि मानलक। घर अङ्गनामे नहि अछि, पता नहि कतऽ चलि गेलै। डर होइए, धियापुता छै, कतहु मारिए पीट कऽ लेतै। मारिए पीट कऽ लेतै तऽ की करबै? मारिए पीट कऽ लेतै, जिअ नहि देत ई दुनू छौड़ा, जिअ नहि देत। देखै छियै, देखै छियै कतऽ छै। आइ नया साल के दिन छै, केकरा घर में नहि नीक नुकुत बनल होते, लेकिन हमरा टेंशन हो रहल है कि हमर दुनू भगना आइ नया साल में खेने पीने होते कि नहीं होते से नहीं जाए। बाबूजी। आहा। गोर लगै छियै। मंगरुआ। हाँ। की हाल चाल? ठीक छै हमर, अपने के ठीक छियै ने? हाँ हाँ, ठीके छियै। और इधर जाइ छी, हमर दुनू भेगना ठीक ठाक छै ने? अरे की ठीक ठाक रहत, नहि अपने सरवा ठीक छै, नहि हमरा ठीक रह दैया। बुझै छियै बाबूजी, धिया पुता है, बदमाशी तऽ करबे कर है, लेकिन की करबै, बिना माय बाप के बच्चा छै ने, तंग तऽ करबे करत कनी मनी। दुनू छौड़ा घर से गायब छै। गायब छै? हाँ, कोई कहला कि हाँ बच्चा बाबू के बाउंड्री वाल नहि कयल छै, हाँ, हाँ। तही में कहाँ तन पिकनिक मनबै छै दुनू छौड़ा। कनी चलू ने, एक रति भगना के समझा बुझा के लऽ एबै। बुझियौ। हमरा से नहि मानत बात। अच्छा खैर, कोई बात नहीं, एहन बात है ना। हाँ, हाँ। समझा बुझा के अपना ओतऽ लेने चलि चलू। जेबै। चलू। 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 चलू तऽ देखै चलू छियै बाप। कहाँ है। माछ भात खाएंगे, छौड़ा सबके चिढ़ाएंगे, ठीक है? गे चली, हमरा चिल्ला के ट्रक की मिलतो, ट्रक से गेलियो मांगे ला माछ। नहि, तू खाइ दे तै राखी। खेबे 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 खेबे। हमरा जे जे बोलते हम तो कोबी के तरकारी बनेलो भात या हम ये का का अपन ले जाब। गे गुट्टी के कोबी के तरकारी भात के नया साल में। ले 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 ले। दुर्जो, हम कोबी खाइ छी दुर्जो। सरना हम माछ खाइ छै। ई माछ बड़ा पड़का माछ छौ। स्वादिष्ट मछली बनलै गे। अरे चलिए, पैसो हमरा के मुंह दुस दुस के नहीं खाइ ले। नहीं तो कते कते करबी रे, कते करबी रे? के ताली देबो कि कपाले बोल देबो तोरा। तोरा चढ़ देबो रे, तोरा चढ़ देबो, तोरा कपार फाड़ देबो रे। हां, तू देखबी ने चुलकी देखबी। देखबी तू, देखबी। ए, ढाउ चरका देबो से कह दे छियो जा दे हमरा बाप के गोला नहीं ए, की बुझै ए, हमरा भाग के मार दे तू हमरा भाग के मार दे ई बाजार के जगह पर फुला टोले करे डाक बड़ा रे देखै छी देखै छी देखै छी लाठी देखছি देखছি मुंह कान के तोड़ देबो तोरा के कान के तोड़ देबो तो तोड़ देबो हम। बाजार से सब भिखारी आसा कला ले बाजार खचनी नहीं तन गे टुनकी बाली नहीं तन लकबा दलौनी नहीं तन गोलिए फूल दे तो तोला तोल माछ बनलो तो हम मांगे ला जा छो तू हमरा का खबने रे माछ झूना बनलो तो हमरा तू के चलेबे गे टुनकी बाली तो लकबा बाली दादा ओ ओ दादा ई चली जब हमरा चिल्लाबे है चिढ़ाबै है हैं? अहाँ सबके अया दिमाग मामा नहि- एले ए मामा एले मामा एले अरे तू सब किया लड़ाई झगड़ा कर रहल छै? आइ नया साल के दिन छै, आइ खुशियो के त्योहार छै, आइ लोग मिल जुल के पार्टी साटी मनाबे, आ तू सब आपसे में लड़ाई झगड़ा करे छै किया रे? ई सब हमरा चिल्लाबे है। चिढ़ाबै है आ तू सब कोबी के भुजिया भात खा रहल छै, आ उ सब मछली आर चावल खा रहल छै। खाब नहीं हमर सबके बाबू पैसा देलकै तऽ खा दोसर के बाप तऽ भिखार है कहाँ से अरे खबरदार बिगाड़ बोलली तऽ हैं ऐ, संस्कार केना मामा, बजै चीज छतो नहि गे? है। ऐ, कनिकबो बाजऽ के संस्कार नहि छौ। नहि। गे, आइ के दिन मे जे कोई ककरो से जे छै ने झगड़ा झंझट नहि करै छै। आइ साल के पहिल दिन छै, सब आदमी मिल जुलि कऽ जँ अहाँ लग नहियो रहत ने तऽ दोसर दोसर के नहि रहतै तऽ कहबै आ हमरे मे शामिल भऽ जाउ। कैला दिए हो आँय? मामा हो की बतैया तोरा पाइ नहि चले चले सबके देखलिए माछ भात बनबै तऽ हम गेलिए कोइ हमरो तऽ ओहि शामिल कऽ ले ने दुनू भाय के तऽ हमरा सबके गारि देलक रे तऽ भगा तोरा देलक ने तोरा माछ भात खाइके छलौ तऽ कहले हमरा आ कि दादा हमरा माछ भात खाके घरेमे मंगा देतियौ। तऽ तोर कतऽ से मंगेतौ तोरा अरे पास बौआ पाइ छलौ घबराए के ने। कोई जरूरी नहीं हो तोरा सबके। तोरा सबके जे खाए के पिए के हो ना चल हमरा साथे, ओते पे हम बना सोना के रखने छिए। खस्सी के कतऽ? मीट बनल अपना नानी गांव में, खस्सी के मीट छै, मछली छै, अंडा छै, मुर्गा छै, जे तोरा दुनू के खाए पिए के हो, से खाइहे। चल, आ गे रहलै चली एकरा गे सबके, आँय? गे देखी गे हमरा नानी गांव में की सब बनल है। चलिए भागला कि नहि भागला रोले पका देबै या लुच्ची लऽ खस्सी के मीट हमरा नीक लगे है। खस्सी के मीट अहाँ सबके नीक लगै है? आँय? धिया पुता के दूगो फीस जे दऽ देतियै रहा तऽ तखन अहाँ सबके नहि भेल। आब खस्सी के मीट पे जाइ छी अहाँ सब, कैला केहन भऽ गेलियै धिया अहाँ पुता, सब? कैला? आँय? धिया पुता के साथ अहूँ सब धिया पुता भऽ गेलियै? आँय? ठीक है तऽ कहै हो अपना सब बड़का गलती कर छी। नया साल के दिन है आँय, सबको हिल मिल कर रहबे तऽ नीक रहतौ ना। दे दे दूगो फिर चूना लाल बा के चूना लाल बा के दू दूगो पीस दऽ दही तऽ की चल बौआ की चल होतै? चल ओते खाइए जा, जा, पिए। जा, रुक ना रे चूना लाल, ना हम तू नहीं लेबै। कोई जरूरी नहीं है लड़ाई नहीं झगड़ा तऽ। केला के बाद आब नहि लोग झगड़ा के खिए पिए से। तो सब एकर मोन के जरा देली, एकरा संगे झगड़ा झंझट केलही तऽ आब कोनो बात नहि छै, दुनू के पठा दै छै नानी गाम मे बनल छै। बाबूजी जब एहन तरह के बात छलै तऽ पहिले हमरा कहथिन रहा, पैसा कौड़ी हम भेज देतियै रहा। नया साल के दिन हर हर खट खट करै छथिन। आब की आँय? सर कुटुम के कहबै जे पाइ पठा दियौ? आँय? नहि हिम्मत भेल ताहि लऽ कऽ अहाँके नहि हम किछु कहलहुँ। अच्छा ठीक छै बौआ, दुनू के चल लेने जइयौ। चल चल रे चूना लाल रे नहीं जो रे चल रे चुना लाल रे नहीं जो रे गोर लगलो रे हाँ। रे चुना लाल आब रे तो- गोर लगै छियो नहीं जो नानी हिया हाँ, अब हिल मिल कर सबको रहबे ते नहीं कोई जो बात बाबू रे नहीं, नया साल अब अगला साल एतै तऽ अहाँ सब गोटे हिल मिल के बना लेब। चल बौआ चल। भागला कि ना तखन से हमरा सबके शामिल नहि केला। आब हम सब खा लेलहुँ, आब नानी गाँव जाइ छी तऽ कहता नहि जो। रे जो रे चल चल बौआ। हाँ आब तो दादा सब हो हाँ ई तऽ सब लोक के चलि अइहऽ। हाँ हम चल चलि दादा, एबौ। चल हम चलि एबौ। चल एहिमे कपड़ा लत्ता लायल छियो, कपड़ा लत्ता पेन लिया साथे जाओ। हमरा जरे निकलि छियै। चल जाओ हम सब सामान लेने आँय, आउ। एहन तरह के बात छलै तऽ बोलता रहे हमरा पैसा कौड़ी भेज देती रहा दादा के खाता पर। ए, हमरा नहि दादा एको बेर नहि कहलकै। हँ, ताहि दुआरे नहि तोरा फोन केलियै। चल चल देख लेलियै दर्शक बंधु अपने चौक देख लेलियै। अरे गरीब के नया चाल अमीर के नया चाल देखलियै ना अहाँ चौक। आँय, उ चली जब के पास पैसा चले तो माछ भात बना के खेलके, हमरा सबके नहीं चले तो कोबी के तड़का लिया भात बना के खेलिए। आ तैला देखियो कतेक हमरा सबके अथी कोले चले दूसरे चले वहाँ से चले। आँय, एना करे के चाही। अगर नीक आदमी चलो तो अहाँ सब हमरा दुनू भाई के शामिल कऽ लैतो, आ से शामिल नहीं केलक। आब कनि देखलियै कहै छलै कि खा ले ने खा ले ने। ताहि दुआरे अपने सबके कहै छी अगर एहि तरहके अहूँ सबके बीच आबैए तऽ सबगोटा मिल जुलिके अथी नया साल मनायल करू। अहिना नहि करबै चौरी आर जकाँ जे ओ जकरा पास नहि लेतै पैसा ओकरा भगा दी आ जकरा पास पैसा लेतै ओकरा शामिल कऽ दी। एना गलती नहि करब जेहन गलती ई छौड़ी सब करै छै।